अहाँ सब दिल थामि के बैठू। अहाँ सबके बीच हमर पंचायत के लुच्चा, लफंगा, हरामी, कमीना मुखिया जी आ रहल है। ठीक है, ठीक है। देखू, अहाँ सब हटि जइयौ, तनी साइड हो जइयौ। हमर मुखिया जी अपना सफारी से उतरि रहल है। अहाँ के स्वागत है मुखिया जी एहि रंगमंच पर। शुक्रिया, शुक्रिया। हो कक्का, हे काकी, अहाँ से तनी हटि जइयौ, मुखिया जी के रास्ता दियौ, रंगमंच पर भाषण देबऽ के छै। हमर प्यारे ग्रामवासी, अहाँ सबके हम हाथ जोड़ के पहले प्रणाम कऽ रहल छी। जते हमर भैया भाभी, जते हमर कक्का चाचा नाना दादी सब छी, ओकरा सबके हम कॉल जोड़ के पहले प्रणाम करै छी। हे भैया भौजी सब, एहि बेर नहि हमरा भूलबै, अहू बेर हमरे जितायब, किया तऽ अही सबके बदौलत आइ हम 5 साल से घर में बैस के आराम करै छलियै। हैया देख लियौ भैया भौजी सब, हमर चुनाव चिन्ह इहे है, जुत्ता छाप। ए भैया भौजी सब, अहाँ सब देख लियौ, अहाँ सबके जितना दिक्कत होल है ओहिके लेल हम माफी मंगै छी, किया तऽ अहाँ सब हमरा पिछला 5 साल पहले जीतैले रही, ओहिमे हमरा कोइ दिक्कत नहि भेल। अहाँ सबके जे दिक्कत भेल ओहिके लेल हमरा नीक लागल। आइ अहीं सबके बदौलत जते हमरा फंड अबैया ओ सब हमरा घरमे रहि जाइया। ओ देखियौ, ओ रोड नहि छलए गाँवमे के, ओहि रोडके हमरा 15 लाख रुपैआ आयल हँ। हैया देख लियौ, हमर घर नया देखले छियै, ओ जे एलैया रोडके पैसा ओहि से ढलबेलियै। और उ गाँव में नहीं देखे छियै, टोटी जे लागल है ओकर पाइप जे है अंदर में कहीं फूटि गेल है, कहीं टूटि गेल है, तऽ ओ सब जे छै ओहिमे के पैसा बचा के हम जे नया भैंसी वाला घर है उहे बनबलियै। आ वहाँ सबके नहीं अबैया कोटा सरकार जे भेजै छथिन ओ सब हम अपना महीष के खिवा दै छियै। हमरा घरे चलू, देखब कते बोरा के बोरा टाल लागल छै। एनी चावल के टाल बोरा के टाल लागल छै, ओनी गहूम के बोरा फेकल छै, एनी नमक पूरा छिटायल छै। आ चना तऽ कोई बाते नहीं पूछू, हम चना के अपना बकरी के भुजि भुजि के खुआ दै छियै। आ ई सब छोड़ू, ई सब जे है ई आम बात छै। ई एहि बेर देखियौ, हम अपना बेटा के शादी केने रहली है। हाँ, देखले रही चार चक्का से बराती जाइत। तऽ हम अहाँ सबके नहि ने केकरो पुछली? नहीं पुछली। अहाँ सबके नहि ने केकरो लऽ गेल रही, लेकिन जते ब्लॉक में के A D O, B D O आ ओ सी डी ओ नहीं है, सबके लऽ गेल रहियै। आ हे बाहर में नहीं बैसै छथिन ओ फोटो स्टेट वाला, ओकरो लऽ गेल रहियै। आ हे ओ सी डी ओ के कर्मचारी नहीं छथि, ओकरो कहने रहियै, लेकिन ओ नहीं गेलै, कहलथिन कि हमरा घरे काम है। आ ओ नहीं छथिन चपरासी जी, ओ मिठाई के रस गारि गारि के खैलक से तबियत खराब भऽ गेलै। शुक्र मनाउ कि हमरा बेटा के बारात में ब्लॉक के मेन डॉक्टर और नर्सो गेल रहे, जे चपरासी के जान बचैलक। इतने नहीं, जते हमर दोस्त है कुत्ता कमीना हरामी, जते ओकरा लेल अपशब्द कहबै ओ सब कम पड़ै छथिन। जेनाकि कर्मचारी भेल, ओकर तऽ बाते नहि पूछू, ओ तऽ बिना घूस के सुनबे नहि करै छै। अगर अहाँके जेब में 5000 रुपैआ रहत तब ओ देख लेत कि हाँ ई है अहाँके काम होइवला, आ नहि रहत तऽ नहि करत, कहत कि नहि होबऽवला है, कहत कि आइ ब्लॉके बंद है, तऽ कहियो कहत आइ सुखना से मिल के अयले ह, आइ भूखना से मिल के अयले ह। आ हे ओकर हर वार्ड में एगो एगो चमचा छै, जेनाकि दक्षिण वार्ड में ओ नहि छै सुखना, ओहो ओकरे चमचा छै। उहे पूर्वी वार्ड में नहि छौ लोटना, ओहो ओकरे चमचा छै। आ पश्चिमी वार्ड में नहि छौ ओ फेकना, ओ ओकर तऽ एकदम हरामी चमचा छै। देखै नहि छीही, ओ कते बड़के घर ढाल देलकै। ई मुखिया दोगला है। की बात करै छी? ई मुखिया हरामी हो सकैया, चुतिया हो सकैया, कमीना हो सकैया, कुत्ता हो सकैया, लेकिन ई मुखिया दोगला नहीं है। हे, हमरा मुखिया जी के बारे में एना नहीं कहियौ। कमीना है, लफंगा है, बेवान है, दोसर के जमीन पे खाली कब्जा करै छै, दोसर के कुछ नहीं सोचै छै, जनता के खाली बेवानी कऽ के सब कुछ खाइ छै। दोसर पंचायत के मुखिया रहती तो चप्पले चप्पले मारती, झाड़ुए झाड़ुए गाड़ी खूब देतियै। मार मुखिया के चप्पले चप्पले। चल चल, मार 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 मार। हो गया हो गया हो गया।